ओ हमरा मिल गेली कनिया बड़ी सुपर रे, सुपर रे। आई सासु सुतबै चौकी के ऊपर रे। हम बियाह कऽ लेलियो हन। अरे तोरी बे। ओनाहितो कहै छै पारी, नारी और गाड़ी, ई तीनू चीज लक्ष्मी होइ छै, बुझली? जकरा धारि देलको बुझी दुनिया भऽ जाइ। कमरिया गोले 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 डोले राजा जी। अरे हमको क्या चीज का शर्म, मैं तो पैसा पर आई हूँ। यो चलू सारू अपना धुन में, कनिया मिल गेलै सोनपुर में। ओ चलू सारू अपना धुन में, कनिया मिल गेलै सोनपुर में। अरे आहो के कनिया या जिला टॉप, आ हमरो कनिया छै लालीपॉप। आहो के कनिया या जिला टॉप, आ हमरो कनिया या लालीपॉप। चलू सारू अपना धुन में, कनिया मिल गेलै सोनपुर में। ये चलू सारू अपना धुन में, कनिया मिल गेलै सोनपुर में। सारू, हाँ सारू, देखियौ कते बड़का अपना दुनू गोटा के नसीब तेज छै। ए, एते तेज छै से नहि। बुझियौ सोनपुर गेल छलियै दुनू गोटा। हाँ। अरे भैंसी के जोगाड़ में, हाँ, पहिलोठ पारी लै लए, आ से देखियौ पहिलोठ पारी के छोड़ के अपना सब थिएटर में घुसि गेल छलियै फिल्म देखै लए। आ उएह थिएटर में देखियौ ई दुनू हीरोइन दुनू गोटा के पसंद पड़ि गेलै। पड़िए गेलै। अरे 1 लाख रुपैआ लऽ गेल छलियै ओ पारी दुआरे, आ 1 लाख रुपैआ की करतियै, पारी लेतियै। अरे अखरे सबके खरीद लेलियै। हाँ, आब दुनू गोटा आराम से सारू। हाँ सारू। आ दुनू गोटा आराम से छरहारा खेलब, ए, भरि बुढ़ा खेलबै एकदम। हाँ, मजा आबि जेतै। हाँ, ये ये देखिए देखिए देखिए। सुनिए ना जी, हमको रास्ता पेरा में नहीं वो ना करिए। हाँ, थोड़ा दूर है, चलिए ना थोड़ा। पैर दुखा गया चलते चलते। पैर दुखा गया। हाँ। दूर घर है। बस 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 डार्लिंग, अरे थोड़ा ही दूर है, थोड़ा ही दूर है, थोड़ा ही दूर है, थोड़ा ही दूर है। चलिए चलिए, कोनो तरह के दिक्कत नहीं होगी। अरे भले हम भैंसी नहीं खरीदे हैं, लेकिन उठौना भूली भैंस के दूध आपको हम दिलवा देंगे। अरे दूध आपको पीने का जरूरत है तब ना बदन में ताकत सारू। आएगी। यो सारू। देखियो भाई, कन्हा दुखा लगल हाँ। तऽ माथा पर बेग लिअ पड़ल। करी बहिनी, आब तऽ कनिया भेल, कनिया के कोरा में चल जाओ आराम से। हाँ। मेरा अरे बात कोनो सुनिए डर भर है यो, 1 आप लाख कथी के रुपया डर यौ? अरे 1 लाख रुपया दऽ के सुनिए खाली। ना, क्या दे? उनका टोपी पीछे गिर गया है। किनका? बुझिए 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 सारू, रुक जाओ ओतै, हम अखन जाउ लऽ। कना देलियै से नहि देखलियै? अरे हम नहीं देखे ना, इसलिए गिर गया ना। आन्हर है अभिये से। नहीं जी, हम इतना खुश बुझियौ। थे इसलिए। आइयो जे शोभा सुंदर लगतै देखियौ से उएह केकरो यहाँ नहि गिरा देखलियै। देलियै। आँय, लोक सब केना पहचानतै से बियाह भेलै वो कि भी नहि नहीं भेलै? देखती तो वो कोई और उठा के ले जाता। 1 साल में एगो बच्चा दीजिएगा ने? 1 साल में क्या जी, 6 महीना में एगो बच्चा हो जाता है। ठीक है ठीक है, जेना बकरी के भऽ जाय 6 महीना में एगो हाँ, तो- बच्चा, तनाहिते भऽ जेतै की? अरे अब चलिएगा। अरे आप क्या गो दीजिएगा सलियाना, हमको अरे 3 गो हम चाहिए। तुमको 4 महीना में 2 बच्चा दे देंगे। हाँ? हाँ, जैसे कुत्ते का बच्चा होता है। ओहो बढ़िया बात है। जवाब पर जवाब, आपको हरा देते हैं सारू। आहा, हरे तै केना? हाँ, सारू देखिए देखिए, ये गलत बात, गलत बात सारू, गलत बात। कन्या मगर बड़ी अथी है, पातर छिचल गया से एकदम। अहाँ के जिला अरे टॉप या सुन तो ना हमार भाई लाली जी, पॉप। उसको किस लिए चुम्मा ले रहे हैं? हम कहीं मर गए हैं क्या? हाँ। नहीं, कभी देखने में सुंदर लगता है। तो जाइए, हम आपसे बात नहीं करेंगे। नहीं, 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 ये सब नहीं। अरे एकदम चलिए, छरहरा खेलेंगे बढ़िया जगह, एकदम पलंग। अरे चलिए ना, पलंग। तब खेलेंगे, चलिए जल्दी, चलिए। अरे अरे चलिए जल्दी, आप बहुत लेट लगाए। जल्दी जल्दी। गे माँ, गे माँ, गे बुढ़वा कहाँ चल गेलो? से नहीं जान कहत। आय माल जाल के छोड़ के सबटा के चल गेलै कहाँ से, कुछो पता नहीं छै। कह न, अब माल जाल से बात बुझते कि हमर मालिक कतऽ चल गेल। हँ, आय ओकरा सबके खाना खेबा तऽ चाही। आ से हम कहले जाइ छै की है बुढ़वा नहीं है तऽ की करिए, अपने से कुट्टी सानी काटि के लगा दै छियै हम। की करू, हम छोड़ दी माल जाल के ओनाहिते भूखले प्यासले? से बुढ़वा के सोचे के चाही ना, माल जाल हाथ दुगो हम केना के जाइ छी छोड़ छाड़ के। आय आ कह तऽ की हन भऽ गेलै के तैया के तैया। बुढ़वा के बारे में? हाँ हाँ हाँ, घूम के अइली ताकि के बुढ़वा के यहाँ पूछे छी हमरा, ये हमरा कतौ पता नहीं चलल। अरे आरो की से कहू, पड़ोसिया के अंगना में पुछलियै। सौंसे हम खोज रहलियै, पुरवाली टोल, पछवाली टोल, दक्षिणवाली टोल, उत्तरवाली टोल, पूरा खोज लेलियै, टिनही टोल तक खोज लेलियै, लेकिन कतौ बुढ़वा के अता पता नहीं है। ई बुढ़वा नहीं मिलल? नहीं। गे दैया, गे दैया, गे अब तऽ हमरा डर होय लागल। अगर मान के चलू कहीं कुछ बुढ़वा के भऽ जेतै तऽ गाँव घर के लोग की कहतै? बेटे बेटे पुतोह ने देखभाल केलकै बुढ़वा के, तें दुआरे बुढ़वा कतौ मरि तर गेलै। उहे ना, कतौ ठोकर तोकर लागि गेलै। जिंदगी भर के जस अपना सबके माथा पर लागि माथा जेतै। पर कलंक लागि जेतै। केहन भऽ गेलै ई कुछ बुढ़वा? समझ में ना आ ई बुढ़वा कोनो धिया पुता है यौ, जतऽ खोजऽ पड़तै? कतौ गेलै तऽ चलि आबे के चाही ना, से देखै छियै। आ गेबो केलै तऽ कहि के जैतै ना कि बौआ रे हम फलना जगह जाइ छी। से मुँह बकार नहि छलै बुढ़वा के, बकार हर भगल छलै। हाँ, हमरा तऽ मोन एक काम घबराइ। करू, अहाँ कुट्टी काटू, हम फेर कतौ कतौ देखने आबै छी। काटू अहाँ, माल जाल भुखले, कुट्टी काटि के सानी लगा देबै। अच्छा, ठीक हम है, आबै जाउ। छी कनि देखिए कतौ कतौ टोल सब पे, ठीक छै? जाउ देखू कोना अपने कहत से खोजि बुढ़वा के आउ। परेशान कऽ के धऽ देलक। खोजि के आउ। ई बुढ़वा बुढ़ोरा कत्ता चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जानि। ई माथा में टेंशन हमरा सबके देने है, खेल दाना नहि पहुँचे दै है। दाय के दाय, बुढ़वा जे काल्हे गेलै पारी खरीदेला सोनपुर से, अखन तक नहि एलै हन। आइ 2 दिन बीतल जा रहलै हन, शाम होतै तऽ 2 दिन भए जेतै आ साँप सवेरे सकाल चलि अयतै आ पारीके जे छै चुमान तुमान कऽ के जे छै अंदर रखतियै, आ से अखन तक नहि एलै। साँझ पड़ि गेलै, की जाने बुढ़वा कतऽ रहि गेलै कतऽ नहि, हमरा तऽ किछु फुराइ है, अखन तक नहि एलै हन। दियादनी आइ? हँ दियादनी। अंगना घर बाहर छियै, कहलहुँ हन कि हमर बुढ़वा के नहि देखलियै या? बुढ़वा के? हाँ, की कहै छै, अपन बुढ़वा से तऽ हम परेशान छी। धिया पुता जी का काल्हि से बुढ़वा के खोजने घुरै छी हम। हमरा देखियौ, ये अहाँके नहि मालूम है? की? हमर ससुर अहाँके बुढ़वा दुनू गोरा जे छै कहलकै कि जाइ छियै सोनपुर में पारी खरीदे ला, 1 बुझल। लाख रुपया लऽ के गेलै बुढ़वा। हमर ससुर अहीं के ससुर साथे गेलै सोनपुर पारी खरीदे ला? अहाँके नहि मालूम? गे दैया, गे दैया, काल्हि से दुनू प्राणी छिछरी पटिया दै छी। हम गांव घर में घुमि घुमि के फल्ला चिल्ला सब जगह फोन तोन कर देलियै। कहियो तऽ। बुझियौ, बुझियौ। आई बुढ़वा अहाँ के कह के गेलै, हमरा किया नहि कहलकै? आ हमरो थोड़े कहते, आंगना में एलै ने तऽ देखलियै हमर ससुर साथे जाइत, तऽ कहलकै चलू दोस्त, चलू दोस्त। तऽ हम कहलियै कि जे कतऽ जाइ छथिन दुनू गोरा? तऽ कहलकै कि हमरा पैसा मंगलकै, देलियै पैसो निकालि कऽ। कहलकै जाइ छियै सोनपुर मेला से जे छै जे पारी खरीद कऽ लेबै। आ देखियौ ये बहिन, अखन तक बात साँझ बीतल छै, कखन एतै, कखन पारीके चुमान तुमान करबै? कहै छै विधो व्यवहार जे छै टाइम से भऽ जाइ छै, आ से अखन तक नहि बुढ़बा एलै हन, बुझलियै? हमरा तऽ चिन्ता होइया, बूढ़ वृद्धा छै, कतौ किछु भऽ नहि जाय। आब निचेन भऽ गेलियै हम। आब कतऽ कथी होतै? दुनू बुढ़वा एक साथे गेल हेके, कुछो नहि होतै। जाइ छी घरे पर, कहत हम खोजने घुसल झूठो के। जाइ छियै दियादनी, जाइ कहली छी। बैठती नहीं इएह है। घर है। यही घर है? हाँ, देखिए ना, यह घर है। यही है? हाँ हाँ, एकदम। अरे तो एकदम सजाए है, एकदम अथी से। कहाँ सजा हुआ है? तो तीसरा घर लग रहा है। अब जे है रहेगा से हम है। बाबूजी, ई की को कहलखिन हन? की कह के बाजै छियै? हाँ, ई केकरा उठा के लऽ एलखिन हन? आँय? अरे हम लोग शादी करके आए हैं। हाँ? शादी? यदि आदमी अहाँ के ससुर गेल छल पानी खरीद, नारी लऽ कऽ चलि आयल। ये की कहै छी? वएह तऽ हम पूछि रहलियन, ई की कह के एलखिन हन? बाबी तऽ गेलखिन चल पारी खरीदे ला। हाँ। आँय? तऽ नारी उठा के कहाँ से? नारी एहि दुआरे आनि लेलियै हन, हमरा हर चीज में दिक्कत होइ छलै, खाय पिए में, राति के सुतै छलहुँ। दैया के दैया, बुझ तऽ हिनका हम खाना पीना टाइम से नहि दै छलियन? आँय? तऽ टेबे टेबुल से नहि ने, तऽ राति के पजिया के सुतै छै से। गे दैया के, बच्चा निकल जा बुढ़बा है के कहत। चीनी में पानी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, चीनी में पानी जैसे घोले राजा जी। निर्लज भऽ गेलै अहाँके, ने शरम होइया? अरे दियादनी, ओकरा शरम कतऽ से होतै? ओकरा तऽ लाज लाज होबे ने करी, किया के बुझलियै ना, ऑर्केस्ट्रा वाली छै। हमरो अरे हमको क्या चीज का शर्म, मैं तो पैसा पर आई हूँ। पैसा पर? हाँ तो। ये दैया के। अब एक मिनट चलिए ना। एक पर और करे। चीनी में पानी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 ढोले राजा जी, कमरिया गोले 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 ढोले राजा जी, कमरिया गोले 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 ढोले राजा जी, कमरिया गोले गोले गोले। कितना मजा आ रहा है ना? बेशर्मी के। केहन अहाँके ससुर है ये? सब चीज से कहियो एहन हरकत के लिए देखले बूढ़ बूढ़ में? गई में, गई में। केना हुनकर ये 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 हम जे हमरा सबके ससुर रहे त निर्लजा बेलजा टंगरी पकड़ के झांट के घर से बिला देती ये हम ससुर रहते तो निर्लजा। अरे फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया। की भरल के दैया अहाँ के घर या भऽ गेल नचनिया के घर। आब लैत रहू दिन रात ऑर्केस्ट्रा देखब। अहाँ सब की मुंह देखै छियै? 6 महीना में दू गो बच्चा देतै। हाँ, ई मौगी 6 महीना में दूगो बच्चा? हाँ। ये तो ठीक है कह रहा है, 6 महीना में तो बच्चा दे देंगे। देखिए ने बकरी छै ने तै चलते। गई मैं छै, हम तऽ बकरी के होइ 6 महीना में धिया पुता। अरे काहे नहीं देंगे जी? उठो वहाँ से सुनिए ना ना। हमरा वैसा मतलब नहीं है। अच्छा, हम एक बात दिल कहू, हमके हमर दे ससुर हिनका साथे गेल छलै ना? रे सबर कारे दिल हमके अरे दे दिल से कथी पूरा घर है, पूरा बता सुना। सबर कारे। हाय बाबूजी। हाँ हाँ। हमर ससुर हिनके साथे गेल छलै, कहाँ छन? अरे सुनिए ना। हाँ, क्या? ए बलम जी। क्या, बोलिए ना। अरे ये मौगी कौन है? पुतौ लगेगा। और ये कौन है जी? बगले वाली पुतौ छे। अरे छोड़त ना, हाँ के कहत ना, हमर ससुर कहाँ छन? तू तो गेल। कहाँ? हमरे साथे आयल छै, ओतय से कनि कटि अरे गेल। जाइए ना, आपका ससुर जी घरे गया हुआ है। अब हमर ससुर घरे गेला? हाँ, क्या है जी? हमर ससुर जी का दुनिया में केकरो ससुर नहीं। एहन ससुर जे हमर के टंगरी पकड़ के उठा के छांट देते। अरे बियाह से एक छोटे ते कहता कह अहाँ के ससुर अहाँ जे निर्लजा अरे बेला। सुनिए ना। हाँ, क्या? अब जब से आए यहीं पर खा रखी हुए, चलिए ना, हमको पानी उनी पीना है। सब चीज हम देंगे, पानी तो चलिए ना जी, चलिए चलिए। चलिए। हाँ, सासू अम्मा। गिदाई गिदाई, ई तो हमरा घर में गेले आज बारे ला, हम कत्ता रहबै? आय अगर जे हमरा घर वाला के पता चलतै कि हमर बाप बुढ़ारी में बियाह कऽ लेलकै हन, मुँहे भरे गिरते हमर घर वाला, मुँहे भरे गिरते। ई बुढ़वा नहीं जाने की करल, हे भगवान। मिल गेल कनिया बड़ी सुपर रे, हाय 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 हाय। ओ हमरा मिल गेल कनिया बड़ी सुपर रे, सुपर रे। आई सुतबै चौकी के ऊपर रे, आई सुतबै चौकी के ऊपर रे, आई सुतबै चौकी के ऊपर रे, आई तू चौकी के ऊपर सुतबे तो हम कता सुतबे हो? अरे तोरी बे। बौआ। ई के रे हो? ए ई तोहर नवके मैच हौ। अखा अखा देख देख देख। गोरला गोरला। आयुष्मान भव। मारबो के मुंह फुला देबो। आयुष्मान भव करे है के छा तू के के छा? मारा बाई रे रे, तोहर my भेलौ, हम बियाह कऽ लेलियौ हन। अरे तोरी बे, तू बियाह क लेल? हा? हाँ। आई हो, तू सोनपुर गेल छला, सोनपुर पारी लावेला, तू नारी लऽ के चलि हा? देखी बौआ देखी, पारी ला तऽ गेल छलियौ, लेकिन झर्री पर्री पारी में सब मिलै छलौ, हमरा एको राति पसंद नहि। ओनाहितो कहै छै पारी, नारी और गाड़ी, ई तीनू चीज लक्ष्मी होइ छै, बुझलिही? जकरा धारि देलकौ बुझी दिने सुदून भऽ जाइ। ताहि दुआरे हम नारी के खरीद लेलहुँ पारी छोड़ि के। बुझा बुझा, हाँ, जकरा कोती लाज शरम लगे है। आई हो। बौआ। जकरा घर में बेटा पुतोह रहते से बुढ़ारी में ई घिरडारी करते? बुझ। तनिको विचार नाम के चीज नहीं है। बुझी रे, तोरा शख हो आ हमरा शख नहि आँय? बाप हमर रे शख बाप। जरि गेल रे। ना बढ़िया है, जाओ जाओ, बूढ़ भए जाइ छै ना तो जनाब जुआनी तोहर चढ़ल जाइ है, चढ़ल जाइ है। हमर कनिया के जे ई बात पता चलते त की करते से नहीं जानी। आँय? आ हमरा नहि मन होइया। बाबू के बारे में बुझ गेल। हमरा नहि मन जा होइया। जा जा, देखे दांती लग गेलै ना। हम कहै छलियै, कहै छलियै। दाँती जाओ, लागि हमर गेलै। कनिया सुनते ई बात की दांती लग जेतै। बुझी बुझी, तऽ दाँती छोड़ा लाबै ने हमरा। आ रुक रुक रुक, पानि आनै के कोई जरूर नहि। फू, ऐ, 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 भक, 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 भक। मारा बाई। हारा हारा से कहीं दांती छोड़ल के रे हां? रे रे, थूक से तऽ हम केहन केहन दाँती छोड़ा देने छियै। केहन केहन दाँती? ओ नहि तो बाद वन में जे दाँती लागि जाइ तऽ ओतऽ हम पानि कतऽ खोजे लए जेबै? उएह थूके से ने दाँती छोड़बै छै। ओनाहि तो पहिला मुलाकात में एकरा से हम मिललियै सोहाग रात में, तब बुझी एकरो दाँती लागि गेल छलै। एकरो हम एक लोहिया थूक से हम दाँती छोड़ा देने छलियै। अरे, क्या जी? छी, छी, छोड़ा दिए थे कि नहीं? हाँ जी। आय। छुड़ा दिए थे। तऽ हमरा पुतोह के दाँती नहीं छूटतै थूक से? अरे मारबा के अथी के सीधे कर देबा। बुझ थूक से दाँती। हमरे ई और सिखबै लगलै। हम कहै छलियै, जखने बुढ़वा के बारे में सुनते कि दांती लग जेतै। ये उठू। भूत भूत भूत, कता है भूत? कता है भूत? का भूत? क्या भऽ गेलै भूत? केहन भऽ गेलखिन? केहन भूत? ओकर कनिया के गया गए ये तो दोसर कनिया है। हां, ये बुढ़वा माला पहने है, एकर मतलब ये बियाह कल कर बियाह बुरारी में घी ढारी। वएह तो हम कहै छी। गे दैया, गे दैया, चार लोग थूक के दऽ कइलियो ओकरा हम धुना काका के। बुझा। कि केहन काम केलखिन बुढ़ारी में घी ढारी केलखिन। लाज लिहाज होइ छै कि नहि होइ छै? ओहो बुढ़वा बियाह कऽ लेलकै? ओहो बुढ़वा बियाह कऽ कइले सोनपुर सँ। बाप रे बाप, ई बुढ़वा सबके की भऽ रहल है कलयुग में से नहि जाने। अहिके बाप कोन काम यऽ? कनिको तऽ बुझल का कि बेटा पुतोह वाला भेली। आइ आइ बुढ़ारी में केना नाक कान कटाबै छै, बुझल का? कनिको सोचल का? देखियो, जेना बुआ धिया पुता के खेलाबै है तेना खेला रहल है रे बाप। देखी देखी देखी, बाप रे। देखै छी, लाज नहि होइ हा? पाप गिर गेलै। की करियै? बुझा। देख के काम किया लाज करे? लागैया कन्या। ई सब तोरा तमाशा करे के है त घर से बाहर जा, घर से बाहर जाके कर घर में। चल। हम कतऽ जायब? आँय? तोहर आर जल हो रो ई घर घेराली रे, हमर आर जल है हमर, हम नहीं चिन्हो जा सकै छी ओइ घर। गांव घर के लोग देखते थू थू करते, हिनका ऊपर चार लोग थूक देता। गांव घर के लोग हमरा किया थूक देत? हम ककरो थूक दै ला गेलियै से हमरा थूक अरे, बियाह केलखिन बुढ़ारी में, जुआन की छोरी के लाज लाज नहीं होय हा? जुआन छै, कनको लाज लाज होय कि ना? बुढ़बे तोरा मिललौ हा, जुआन तोरा मिललौ। देत। आय छोरा, बहू के चैता लेने तऽ बड़का बड़की कऽ देबो ओतऽ। ए, कथी तू बड़का बड़का बड़की बड़की कऽ देबो। कथी करबो बड़का बड़की? हां, कथी करबो बड़का बड़की? साला सबके हम मारि के मार के देखो। आबर आबर आबर। मारि देबो। मार देबो तोरो। मारि देबो। फाड़ देबो तोरो। आय, फाड़ देबो। से समझाब कि नहीं? होय, समझाब। अपना समझो पहिले। फाड़ देबो सीधे हम। ए, गजाइ रे दे। गजाड़ देबो, घोप देबो सीधे हम। हमरा? हमरा तब की? रे, तोहर बाप छियो रे? हां, त हमहू तोहर बेटा छियै। रे, हमरा बेटा मरि गेल। हमरो बाप मरि गेल। हे। हां। हाँ। हम श्राद्ध कर देलियै। जिंदा में? दान कर देलियै। हाँ। हां। जिंदा में? फिर दान कऽ दे, हां, श्राद्ध कऽ देलियै। मारा बाय। हां। जब बाप इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोचबे नहीं करते तो बाप के रह के कौन फायदा? सुनिए ना। हां। कौन फायदा रही? ये लोग क्या बोल रहे हैं? ई लोग पैसा सब ही कहै छै धोछी। ई अब सब के बजै साथ बक बक तोरा हम बक श्राद्ध बक। कर देबो। हाँ। पहली बात ये है कि मैं यहाँ पैसे से आई हूँ, समझे कि नहीं? पैसे पैसा से? हाँ, इसने मुझे खरीदा है। अरे तोरी बे, यानी रुपया लऽ के जे बुढ़वा गेल है त पैसा से ई नारी के खरीद के लेलकै हाँ, पानी के हाँ, बदला। खरीद के लाया उसने मुझे यहाँ पे। सारू सारू छियो। देखिए, देखिए, बाप रे बाप। घूमे ला एगो पति कमी छलै। घूमे ला जेबै, घूमे ला जेबै, घूमे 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 घूमे। कतऽ जेबै घूमे ला कहू? आँय, कचरी खाय ला चलब चौक पर? कचरी के चालू ना मार्केट दिस, पार्क समय घुमै ले। धू जाओ खचरा कहाँ के नहीं तन। कथी खचरा कहै छी? अरे चलो ना, पार्क घूम के आते गे हैं। मैया, गे मैया, दोनों के दोनों एक जगह जोर भ गेलै आ दोनों आब की की कहै छै कुछ नहीं। चलू ना, मोन बदल ले। चलो ना, हनीमून मना के आते हैं। ई बुढ़ारी में जते हनीमून मनावे ला बुढ़वा चलिए ना। अरे गोवा चलते हैं, गोवा गोवा चलिए ना। अरे बैंकॉक चलै छी। हरियाणा चलते हे हैं। बैंकॉक में एतबे एतबे कच्छा ते पेर पेर के आ पोखरी में हेला। चलिए चलिए चलिए, बैंकॉक चलिए। अरे सतकठवा वाला खेती जा अरे हम चलिए देख ना। देंगे, आतक बाद चलेंगे। चलिए चलिए गे चलिए। दैया, ये बुढ़वा बुढ़ोरा। देख के पकड़ ला देबै सारू। बुझियो बुझियो यौ, बैंकॉक में अहाँके देखबै एतबे टा गंजी पहिरने रहत, बुझलहुँ? अरे, आ एतबे एतबे ऐसे क्या चड्डी कर रहे हो तू? चड्डी में आ पोखरि में हेल जाइ। दिमाग ठीक नहीं या हेले ला चलब? चलो ना। हाँ तो चलो। चलिए। हाँ तो चलिए। मेरा है चलिए। ये ना। हे, बैंकॉक जाएंगे, बैंकॉक जाएंगे, बैंकॉक जाएंगे। हनीमून मनावे ला बैंकॉक जाएंगे। चल चलू साहब, चलू चलू चलू, बैंकॉक चलू। बाप रे बाप, देखलियै? मरि देखलियै? जायब। नहीं रहब एहि युग में, नहीं रहब हम। कह तऽ केहन अहाँके बाप भऽ गेल यौ, बुढ़ारी में केहन नाक कान कटबै वाला काज केलैयौ। आब केना के लोक के सामने मुंह उठा कऽ चलब हम? आँय बुझियौ। केना चलबै? चले देतै तब ना चलबै, आँय? आँय, केहन काम केलकै गे? कनिको नहि सोचलकै अपना बेटा पुतोहु के बारे में, सर समाज के बारे में, आ गेलै पारी खरीद, नारी उठा कऽ लऽ कऽ चलि एलै यौ। ओकरे जलमला होइ छी, ई नहि होइ कि यहू बुढ़ारी में नहि उठारी करब अहाँ। ओ यानी ओकरो नहि तऽ हमहूँ कऽ लेबै ने? कोन पता ओकरे खून न छी। बुझियो एहन कोनो बात बुझियो नहि। खैनी हमरा खाइ छूट गेल। जा जी, आप रुकिए, ये हम खाएंगे, आपको नहीं देंगे। अरे चलिए चलिए। नहीं, हमको खाना है। ओह, उधरे खाएंगे दोनों प्राणी अरे मिला। चलिए चलिए चलिए। चलिए। बाप रे बाप। मर जा। कथी खा के बुढ़वा आयल है, नहीं आयल है से नहीं जान। आँय, अबै है, पाटि के चलि जाइ है।